सब गड़बड़ा देली। कथी के हिसाब करै छियै जे अथीबा के जे पढ़ेने छियै से से हिसाब सब करै छियै कतऽ छलियै सब बिसरा गेली तो भुतराइया देले। अरे बाबू, जहिया से जन्मल तहिया से हिसाब कर छ किए? ये हॉस्पिटल से शुरू केलियै या की की भेलै हॉस्पिटल में तक अरे! पढ़ाई तक आय। कथी के जे हल्ला करै छी? जे कथी के हल्ला केना देखना हिसाब मन पड़ै छै ई आके सब भुतला देलकै, सब बिगाड़ देलकै। तऽ ई बिसराइए देलकै सब। हिसाब गड़बड़ा गेलै। हाँ। चाननी वाला रुक तो पहिले। अरे चाननी वाला हम नहीं छी, चाननी वाली ई है, सब हिसाब के गड़बड़ा देलकै सब। कथी भेलै, कथी भेलै? केना देबो फाड़ तोरा? कॉलेज में गेल छलै फीस बुझाबा, केना गेलियै, टेम्पू में कते लागल, ओकरा हम कते देलियै। मन पड़ल छल, लिखै छलियै ते के बाबू बाबू के के सब हिसाब के गड़बड़ा देलकै। गए गई एक नंबर के गुह गोबर क के धऽ देलकै। मारबै कान के जड़ने हम। अहाँके संग ने कते ढौआ बाकी है? 500। 500? हाँ। तब 44.5 हजार खर्चा भेल, 45,000 देने छलियै। ए आब ध्यान में आयल। हाँ, आ तो बीच ने कैला टोकि दै छी बुढ़वा के गए। यही दिन से बीच ने जे बजले तऽ लोल पकड़ि कऽ चीर देब। माय कथी भेलो गे? अरे बौआ, अरे हिसाब करै छलौ आ बाप तोरे में जे खर्चा होई तकर तऽ ई बीच ने टोकि दै है। माय, कॉलेज में पैसा बुझा देली? वेहे पैसा के तऽ हिसाब बाप करै छलौ आ। रे बौआ, हे पूरे कॉपी भरि गेल है तोहर खर्चा लिखैत लिखैत। एकटा हिसाब जे गड़बड़ा है तऽ बाप के टेंशन बढ़ि जाए, बुझलियै? आ ई पैसा तू लेबही केकरा से? जा केहन बौका है देखै छियै, दुनू भाई बहिन यहीं पर गेल है, दिमागे न है। ए एकर मतलब हमरा दिमाग नहीं है। अहूँ लेकिन दिल पर लऽ लै छी। गई हाँ। तू हमरा क्लियर कहना, ई पैसा तू लेबही केकरा से? अरे बेटा, अरे तोरा में खर्चा जते होइ है सब जोड़ के बाप रखतौ आ तोहर बियाह ने तहिए से लेते उठा के ओहि दुआरे। ए जे बच्ची माथ मरे ने। हे कथी बजै छ तोरा? जल्दी कर। अपन काम कर। सेक्शन कॉलेज। हाँ जो। लो डायरी धर, आई दिन से डिस्टर्ब कर यही बुढ़वा। हे टोकी नहीं हमरा से। नहीं टोकतै कहिया दिया। ओते रसे रसे कैला चलै छी? दौड़ू ना हसुआ। कैला एते बज छ कविता? शांत रह न कनि देर। किया ना गेलियै? यहाँ के कथी के खौद फूकने हवा बियाह करे के? अखन त बियाह करे वाला छलियै, कनि दिन आरो रह देती। कैला एहन बात बज छ? झूठो के ओहि लड़का के चक्कर में पड़ल, हमरा ओ लड़का साफे नहीं सोहाइया। तोरा नहीं सोहाइ, हमरा कोनो टेंशन नहीं। हमर बेटी जे में खुश है उहे में हमहूँ सब खुश छियै। आ झूठ के ओते बकबक नहीं बाज। लड़का अहाँके बड पसंद है नहीं? बड नीक लड़का है। नीक लड़का रहती है तू अपना घर से ओकरा फैमिली सबके बोला के आनि के तब ना बियाह करके। ई चरौका बियाह केला करै छी त? जी से बात नहीं है, ओकर माय बाबू एकदम कड़ा किस्म के आदमी, पुराना जमाना के, बुझलियै? आ बियाह कऽ के जेबै तऽ अपन मना लेतै कहूँ। ये उहे दुआर तकै छियै, ओकर घर के आदमी सब कारा है तऽ ओकरा जानकारी लऽ के तब बियाह करऽ के चाही ने। आ कोन ठकान मारलकै पिटलकै कतौ भगा देलकै तऽ? से थोड़ा ही हेतै, आ जहिया हेतै ने तहिया हम देख लेबै। ओही रखबै जिंदगी भरि दूरा पर रखने रहब कोनो ठेलनी के। आ ये अहाँ कते हल्ला कइने छियै? सुरका में हुआ देना चिकन जका। या या आबि गेलै लड़का, आबि गेलै लड़का, देखै ने आ। सुन ना, जाना बतियाइ ले ना। जा सकतियै तऽ हम ओहि के लाइट नहि की। हैं? कनि नीकसँ बजियौ ने। ये योही के नीक लागे कहै छी, देखबै अहाँ के दुख दे। देख लड़का आबे, आराम से रह, आराम से ठीक मुंह से बाज, आ बेसी के हिरिंग फिरिंग के रहे ने तऽ घरे जाके तो चकलिए। आब अहाँ सबके मन हवा करे के तऽ हमरा ओहिमे कोनो मतलब नहि बाजऽ के छै। खुशी रह। जाते लेट के लगा देलिए, सामान सब ले लेट लागि गेल। कोना? तऽ कहाँ बस सामान? अकेले छी ना, कोनो साथी संगत नहि, चोरा के बियाह करै छी। बाबा ये बाबा। आब भऽ गेलै ना? तऽ ओते केला घर बनाय छै? मोन ठंडा भेल? हाँ, ठंडा केला ने हेतै? आइ बेटी के बियाह भेलै। हाँ, खुशी छी? हाँ, एकदम खुशी छी। बड़ नीक बर हौ काका। हाँ, हमर बेटी के पसंद है। कथी है किनार गेलै हमरा पाछा ने जाबत खेत रे निकलबो ताबत ई बुढ़वा घर नहीं छोड़तौ दिमाग खराब कऽ कऽ धऽ दैया। काकी हाँ भोजो नहीं खियोलही गाय कथी के रे? आ बेटा जे बियाह केलको मंदिर में मुर्गी वाला ओके my गई मुर्गी वाला कही कथी के गई खबरी के भोज आय कथी के भोज बजबे तो चरसा चरसा बिगाड़ देबो मरकी वाला कहीं के। हमर बेटा बियाह कऽ लेते वही ना हमरा से बिना पूछने बाप से बिना पूछने। रे मुर्की वाला रे हमर बेटा में कते खर्चा होई है हमर बुढ़वा डायरी में लिखे डायरी में ओ एते मोट के दहेज लेबै तब बेटा के बियाह करबै। हैं ए केकरा मारे ए आरे बा आरे बा कथी भेलै या गाय के तो गोरी के नहीं ते कथी भेलै या? हटू ना काट दै छी। बात की भेलै से कहब तब ना। अपना बेटा द कहैया जब बालू बियाह कऽ लेलकै या मंदिर ने। ए हाँ पहिने बोल गई माई पहिने बोलते आके सोदे। रुक रुक निकाले से निकाल जा जा निकाल निकाल एहन बात बजैया हैं कहू ता बिना पूछने ऊ पेशाबो करे नहीं जाए है से बियाह के ना कर लेते। हमरा विश्वास नहीं भेल ई जब बजले एते पर चटिएलियै या बढ़िया से ते चुगली लगाबा छलियै। अच्छा छोड़ू चलो खेत चलू चल गाय गाय फुल पैंट पहन कऽ खेत चली लिया। अगुतायल रहै छी जाओ जाओ त कथी करू तहिना छलियै तहिना चलि एलियै। अगुतायल हम नहीं रहब अहाँ खाली सुतबे करब आरो कोनो काम है। चलू चलू ना झटकार कऽ गोर में जता बन्हाइ। चलै छी अहाँ एते फरहर हम नहि छी। सपना तो नहीं देखै छी कोनो तेरी भगवान हो। पहले ये कहा सच्चो के ब्याह के नजर के छूट जाए क्या? बाबू मैं कहाँ? नहीं घरे। भाई हम साचो के बियाह कर लियो डर लगे बाबू माई देखते तो कुछ काम नहीं। या पहले तो दुनका निकलो जाना आया सा जाओ ना। रुक ना हम सब जाबे करता आय तू हिम्मत दीते कहां से उनटले डरा पीछे कतू जाना वैसे नहीं मतलब पब्लिक ले जाना तोरो मार दे तो बाबू माई हमरो मार दे तू जाना भैया। हम मार दो काट दो लेकिन जो हम भी तो अभी घर में सुन अभी तक ना मुझे घर में ओ हम नहीं लग देबो हमरा मार के के नहीं हम नहीं लग देबो हम नहीं जा तुम घर के हट ना। ना हमरा माई मारत। तोरा माई मारतो कि हमरा माई मारतै? बाहर जाए हम घर नहीं जाए। गलती हम केने छी ना आय जे होत से देख दे। नहीं जाए तुम जाओ तो बा तू तू मार बुझे ना। हम कतौ जेबो अहाँ सब कतौ तो हमरा वैसे नहीं मतलब पर जाओ ये सब के बतैया ये माय बाबू जे करते से करते अभी तक भौजी अलुआ आ एकरो बात में मन भी तो नहीं हम नहीं जाए हम नहीं जाए तू बाहर जो सुना ये लाइक my बाबू तो ना तो झटपट में ये बात नहीं कही आराम से कही समझ ले भेजे। हम